सहस समुदित सूर्यभासं कान्तिधारिणि अरुण निरूपं। सहस समुदित सूर्यभासं कान्तिधारिणि अरुण निरूपं। रेशमी वसनावृता गरमुण्डमालधृता। रेशमी वसनावृता गरमुण्डमालधृता। रक्त चंदन लिप्त पीवर कुचवती विद्या भयवर। रक्त चंदन लिप्त पीवर कुचवती विद्या भयवर। चयक माला सहित कर निकराज मध्य कृता। चयक माला सहित कर निकराज मध्य कृता। पारिजासन पर सुशोभित लोचनत्रय सो विभूषित। पारिजासन पर सुशोभित लोचनत्रय सो विभूषित। कमल कमनीयानना शुचि दशन दुति लसिता। कमल कमनीयानना शुचि दशन दुति लसिता। बद्ध विमल शशांक मणिमय मुकुट मंजुल माथ पर धय। बद्ध विमल शशांक मणिमय मुकुट मंजुल माथ पर धय। बसतु देवी मधुप मानस में दया द्रविता। बसतु देवी मधुप मानस में दया द्रविता। दया द्रविता दया द्रविता। मैया भगवती की, मैया भगवती की। अथ महिषासुर वध नामक तृतीय अध्याय। ऋषभन सेना निहित लखी सेनापति अति वीर। ऐल अम्ब सो युद्ध हित चिक्षुर कोप अधीर। देवी पर बरिसौल ओ निशिचर बाण अपार। यथा सुमेरुक शृंग पर बरिसै धन जलधार। अब तैह निकट शर ओकर सकल माँ काटी सारथी सहित तुरत। चारू घोड़ा धनु उन्नत ध्वज के काटी देल जनु खेलहि रत। आ कटल धनुष निश्चरक अंग प्रत्यंग तीर सो बेधि दले। ओ सारथी रथ है धनुहीनो लौढाल खड्ग कर दौड़ी एले। अबिते सित धारक खड्ग दनुज अति बेगे सिंहक सिर पर हनि। अम्बौक बाम भुज पर चलौल जे टूटल बाहि पर व्यर्थे बन। क्रोधे अढ़ूल कै नैन तखन ओ महा असुर जगदम्बा पर। चलबैत भेल चटशूल अपन नभ सो अबैत रवि बिंब निकर। सम अब इत ताहि देखि काली निज शूल चलावल जे तकरा। शतखंड बना के चिक्षुर के कै दिलक हजारों लघु टुकड़ा। होई तैह निधन तै वीरक वरक जे छल महिषासुर सेनानी। जुमकेल चामरो सुर मर्दी मातंग ऊपर चढ़ी अज्ञानी। लय शक्ति ओहो जगदम्बा पर चलबैत भेल जकरा तुरते। हूँ कृति सौ निष्प्रभ कै खसौल माता ओ दानव कोपरते। लय शूल प्रहार केलक जकरा देवी बाणे सो काटि देने। वश सिंह फानि गजमस्तक चढ़ी चामर सो बाहु युद्ध कैले। ओ द्वंद युद्ध करितैह दुनु मातंग तेज मही पर ऐले। क्रोधातुर एक प्रहार अपर पर भीषण से भीषण कैले। तदनंतर सिंह उछलि नभ में पुनि निपतित होइत खलक माथे। पंजाक प्रहारे कैल पृथक खलदल के दैत परम काथे। पुनि देवी वृक्ष शिलाघाते संघार उदग्रक कै तरसा मारल कराल के। दांत चाट आ मुक्का सोन कने अरसा। क्रोधातुर तकर बाद अम्बाल गदा उद्धतहु मारि दने। आभिंदिपाल सो वाष्कल के यमराजक घाट उतारि देने। शरघाते अंधक ताम्रहु के लयशूल त्रिनेत्रा श्री काली। उग्रास्य महाहनु उग्रवीर्य के मारि रचल भूमिक लाली। आखग्गे काटि बिड़ालक शिर दुर्धर दुर्मुख के यमलोके। बाणे सौ मारि पठा देले बढ़ गेल असुर दल में शोके। ध्वस्त एना लखी सैन्य के क्रोधित महिषसुरारी। गण के कैलक त्रस्त झट माहिष आकृति धारी। ककरहु थुथून केर आघाते ककरो खुराठ सौ पीड़ित को। सिंघे सौ ककरहु चीरी पुच्छ सौ ककरहु निर्बधि ताड़ित को। ककरहु वेगे गुरु गर्जन सो ककरहु ककरहु तो घुमा घुमा। उच्छ्वासक मारुत सो ककरहु फेकईत भूमि पर जुमा जुमा। गणसेना के भूलुंठित को ऐ रूपे दानव बलशाली। देवीक सिंह के मारक हित दौड़ल आकृति को विकराली। लखि परम भयानक कृत्य ओकर माताक वदन बनि गेल विकट। आ ओ मोहर क्रोध सँ लाल लाल लोचन को महिषासुरो सुभट। उखनैत खुनैत खुरे महिके उचगर उचगर पर्वत सबके। फेकैत उठा को सिंघे सो गरजैत त्रस्त कैलक भवके। जकरे घुमैत बेगे क्षोभित डगमग करैत फटली धरती। पुच्छक घाते जग प्लावित को निधि शांति लिए नहीं एक रति। सिंहक घाते घन खंड खंड खासक प्रचंड मारुत सो उड़ी नभ जाय पतित पर्वत लाखो पृथ्वी पर रज बन गेले धुरी। ऐ रूपे क्रोधे तम तमैल दानव के अपना दिस अम्बा दौड़ल अवैत लखी हनन ओकर झट करक हेतु जग अबलंबा। कटकटा दांत क्रोधे विकटा बान्हल राक्षस के लौ पाशे ओ पाड़ा के स्वरूप तेज के हरि में परिणत सोल्ला से। सिंघौ के शीश काटल चंडी की खड्ग हस्त बनि गेल मनुज असि ढाल युक्त तकरा कटिते मद मत्त मतंगे भेल दनुज। आदेविक सिंह धो सूढ़े खींचैत घोर गर्जन कैले भगवती काट तक रहु खड़गे लगली है दिखाव निज खेले। तदनंतर परम प्रचंड दैत्य ओ पहिलुक पाड़ा बन गेलई डरबैत चराचर के रूपे कर्तव्य काल समान भेलई। क्रुद्धा प्रचंड चंडी स्वरूप पुनि पुनि पिबिकौ मदिरा माता नव यवा रक्त नैनी हसली जे हसित वदन जन सुखदाता। दानवेश्वरो ओ गरज सिंह सो उठा उठा पर्वतमाला फेकैत भेल जगदम्बा पर अगणित वाणी सो गिरिवाला। सब गिरि के कर इत चूर्ण चूर्ण मधुरक्त वदन अटपट बजते मदमातल महिषासुर के माँ कह इत भेली है ई गप गजते। रे मूढ़ रे मूढ़ रे मूढ़ छने भरि गरज गरज जा को रहलौं हम मधुपाने मम करे हनन तुअ होइत एतहि गरजता शीघ्र सुर सब शाने। ऋषभन ई बाज उछली अम्बा चरिताही दैत्य पर सक्रोधा पैरे दवैत झट शूल कंठ पर चला देल ओ दूर बोधा। पद चापो पड़ल मुहे सो चट निकलैक यत्न पूरा कैले मां अर्धन श्रुत दानव के रोकल ओहो अद बहरैले। रण निरत भेल की खड्ग चला चंडी चट काटल मुंड कर अवशिष्ट सैन्य क्रंदन करैत आतंके ध्वस्त भेले सत्वर। अति मुदित सुर समुदाय सकल ऋषि मुनि समेत श्रद्धावनते स्तुति अनुपम देवी केर कैल गंधर्वक पति सब भक्ति रते। गावल विनयक गीत कत मोदे नाचि निहाल भेली अप्सरा मंडली भनय मधुप तजि जाल। इति महिषासुर वध नामक तृतीय अध्याय समाप्त।